जय मिथिला जय मैथिली। केहन छियै अहाँ सब? आशा करैत छी कि अहाँ सब बड़ नीक होइब। जँ अहाँ सब पी के सर मैथिली चैनल पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग अहाँ तक सबसँ पहिने पहुँचै। तऽ देखियौ, आजुक जे अहाँ सबके क्लास अछि ओ अछि सी टेट 2026 मैथिली पेपर 1 पेपर 2 मैथिली व्याकरण वर्ग 3 भऽ गेल। ठीक छै, ई अहाँके वर्ग 3 भऽ गेल। क्लास भऽ रहल अछि Maithili academy by P K sir Maithili द्वारा भऽ रहल अछि। ई सम्पर्क सूत्र भऽ गेल 82 10 28 8 00 7। ई व्हाट्सअप आ कॉलिंग दुनू नंबर अछि, मुदा पहिने एकरा सेव कऽ के व्हाट्सअप करब। कोनो प्रकारके जानकारी या मैसेज लेबाक लेल अहाँ व्हाट्सअप करब। दोसर गप, वीडियो बनबैमे क्लास देबैमे बहुत मेहनत पड़ै छै, तऽ तेँ अहाँ सब एकरा निश्चित सब्सक्राइब कऽ लिअ। सब्सक्राइब कयलासँ ई फायदा रहत कि कोनो भी वीडियो डालब तऽ सबसँ पहिने अहाँ लग पहुँचत। आओर जतेक अहाँके मैथिली चाहैवला छै, जे मैथिली सी टेटमे मैथिली राखऽ चाहै छथि, तऽ हुनका लग तक कमसँ कम ई वीडियो पठा दियौ ताकि ओ एहि चीजके लाभ लऽ सकै, मैथिली लैंग्वेजके लाभ लऽ सकै। ओजका जे अहाँ सबके क्लास अछि ओ अछि उपसर्ग, प्रत्यय, कारक, क्रिया। आओर याद राख, जँ ई वीडियो अहाँ सब स्किप केलियै तऽ कम से कम 1 से 2 नंबर अहाँके छूटि जायत, से ध्यान राखब। तऽ एहि वीडियोके पूरा देखियौ। जँ अहाँके 1 से 2 नंबर प्राप्त करबाक अछि तऽ एहि वीडियोके जरूर देखियौ। एहिठामसँ एकटा ने एकटा प्रश्न रहबे टा करै छै। आओर यूट्यूब पर अहाँके क्लास रहबे करत। एखन हम टाइमिंग नहि बतायब, मुदा 1 से 2टा क्लासके बाद जे छै से अहाँके फाइनली टाइमिंग दऽ देल जायत, जाहिमे अहाँके लाइव आयब आओर ओहिठाम अहाँके क्लास देल जायत। आओर थ्योरीके लेल अहाँके पेड क्लास जे छै से ओकर पी के सर मैथिली एप्लीकेशन पर, पी के सर हम ओना देखा दै छी कइठामसँ अपलोड करबाक छै। पी के सर मैथिली एप्लीकेशन पर जे छै ओकरा डाउनलोड कऽ लिअ प्ले स्टोर पर जाकऽ। आओर एखन अहाँके ऑफर अछि जेकि बैचक चार्ज छल 299, जे लेस कऽ के अहाँके 198 रुपैआ कऽ देल गेल अछि। कतेक? 198 टाका कऽ देल गेल अछि। आओर ई 20 तारीख तक अहाँके ऑफर रहत। 20 तारीख तक जँ अहाँ सब लऽ लै छियनि, 20 मई तक लऽ लै छियनि तऽ 198 रुपैआ लागत, तकर बाद अहाँके 299 टाका लागत। कोनो ऐप डाउनलोड करबाक छै ओहो पर हम 1 मिनट चर्चा कऽ दै छी। तखन सबसँ पहिने अहाँ प्ले स्टोर पर जायब, पी के सर मैथिली एप्लीकेशन, यानी एहिना सर्च करबै पी के सर मैथिली, ई एप्लीकेशन अहाँके आयत, पी के सर मैथिली इएह एप्लीकेशन आयत। एकरा अहाँ डाउनलोड कऽ लेब। ओहिमे 2टा ऑप्शन देल गेल अछि, व्हाट्सअप आओर एनादर। एनादर पर क्लिक कऽ के अहाँ जे छै से मोबाइल नंबरसँ लॉगिन भऽ जायब, नाम उम देबै अपने आप चलि जायत, ईमेल I D के ऑप्शन छोड़ि देबै। ठीक छै, तकर बाद देखियौ एना अहाँके इंटरफेस खुजत, एहि टाइपके रहत। ठीक छै, एहि टाइपके अहाँके रहत। नीचाँमे अहाँके ई आइकन बनल छै, home, store, chat, profile, chats profile. Store पर क्लिक करबनि। स्टोर पर क्लिक कयलाके बाद देखियौ अहाँके एहि टाइपके आयत। ठीक छै, एहिठाम पूरा जतेक कोर्स छै स्टोर पर ओ सबटा आबि जायत, जतऽ अहाँके सी टेट पेपर 1 पेपर 2 आयत। एहिपर क्लिक कऽ के अहाँ एकरा परचेज कऽ सकै छी। ठीक छै, स्टोर वाला पर क्लिक कऽ के। ठीक छै, आब देखियौ, आब हम एकर ऑब्जेक्टिव करवा दै छी। वीडियोके बिल्कुल स्किप नहि करबै। आओर नीचाँमे अहाँके डिस्क्रिप्शनमे अहाँके टेलीग्राम, व्हाट्सएप सबटा लिंक देल गेल छै। ओनाहितो अहाँ डायरेक्ट एहिपर मैसेज हमरा करब तऽ अहाँके सबटा लिंक प्राप्त भऽ जायत। जते प्लेटफॉर्म छै मैथिलीसँ सम्बन्धित ओ सबटा अहाँके भेट जायत। अगिला प्रश्न अहाँके सोझाँमे आबि रहल यऽ कारकसँ रिलेटिव। कोन चीजसँ रिलेटिव? कारकसँ रिलेटिव। ठीक छै, मैथिलीमे जे छै यानी कारकके भेद कतेक होइत अछि? मैथिलीमे कारकके भेद होइत यानी होइत अछि, कतेक होइत अछि? तऽ देखियौ, मैथिलीमे जे छै से ऑप्शन देल गेल अछि 3, 4, 6, 8। की होतै? अहाँ सब कमेंट सेक्शनमे जे छै से लिख सकै छी। एकर अहाँके उत्तर भऽ जायत 8टा। कएटा? 8। ओना किछु व्याकरण लोकनिक, किछु व्याकरण लोकनिक जे छै कारकके मात्र जे छै 7टा भेद मानै छै। तऽ अहाँ कहबै जे सर, हम तऽ 7टा पढ़लहुँ, 7टा मानै छै, मुदा प्रॉपर जे छै, मुख्यतः जे छै, एकरा 8टा मानल गेल छै। कोन कोन? आब देखियौ, कारक एकटा याद राखब, हिन्दीके कारक आ मैथिलीके कारक 100% डिफरेंस छै। कतेक? 100%। तऽ तैँ लऽ कऽ ईसब सबटा अहाँके थ्योरीमे बतायल जायत। एनाके ट्रिक बनाके अहाँ सबके बताओल जायत कि सीधा माथा पर छाप पड़त, छाप, आ सी टेट पास। जाहिमे अहाँके कर्ता भऽ गेल, आठोके नाम हम एक बेर विवेचन कऽ दै छी: कर्ता, कर्म, कर्ता कारक, कर्म कारक, सम्प्रदान कारक, ठीक छै, सम्प्रदान कारक, ठीक छै, अपादान कारक, सम्बन्ध, सम्बन्ध कारक, ठीक छै, अधिकरण कारक आओर सम्बोधन कारक, सम्बोधन कारक, ठीक छै। इएह 8टा भेल कारक। अगिला प्रश्न अहाँके सोझामे अछि, दोसर प्रश्न भऽ गेल। आब देखियौ, कारक कोना चिन्हबै, कोन कारक कोना हेतै? तऽ आब एतेक पैघ तऽ एखन क्लास तऽ नहि दऽ रहल छी, ई ट्रिक बता रहल छी कि एना ने एना अहाँके अयबे टा करत। 100% एहिठाम सब प्रश्न अहाँके अयबे टा करत। अगिला प्रश्न अहाँके सोझामे अछि, क्रिया कतेक भेद होइत अछि? क्रियाके मैथिलीमे कतेक भेद होइत अछि? तऽ मैथिलीमे जे छै से क्रियाके जे छै से 2टा भेद होइत अछि। की 2टा भेद? एकटा भऽ गेल सकर्मक क्रिया, एकटा भऽ गेल अकर्मक क्रिया, ठीक छै। सकर्मक क्रिया, अकर्मक क्रिया। मैथिलीमे क्रिया ओना जे छै से किछु ट्रिक होइ छै, ओसब अहाँके पूरा क्लासमे बताओल जायत। जेना ज्यादातर जे छै, अधिकतर जे छै से मैथिलीमे अहाँके शब्दके जे छै से अन्तमे जे छै से ब व एब जरूर लागै छै। जेना देखब, देखब, सुनब, जानब, होएब। तऽ देखियौ, एतऽ ब लागल छै। होएब, खाएब। कखनो कखनो य के जगह पर ए के सेहो प्रयोग होइ छै। मैथिलीमे ए ओ के प्रयोग होइ छै। ओ सबटा बता देल जायत। मैथिलीमे कोन मात्रा लगै छै, हर्षी लागै छै, दीर्घी लागै छै। जखन पढ़बाके छै तऽ सबटा ने बुझबाक छै। कतऽ पर लगतै, कतऽ के लगतै, कतऽ मे लगतै, ओ सबटा अहाँ बुझि जेबै, ठीक छै। अगिला प्रश्न अहाँके सोझामे अछि। अहाँके सोझामे आबि रहल यऽ, निहारबमे निराहारमे, निराहारमे उपसर्ग अछि, क्षमा, निर्मा, नीर, निम, की होइत? तऽ एकर उत्तर भऽ गेल, एकर उत्तर अहाँके की हेतै? निराहारमे कोन? तऽ एहिमे देखियौ, ऑप्शन देले नहि गेल छै। हँ, ऑप्शन नहि देल गेल छै, मतलब कतहु मिस्टेक भऽ गेल छै टाइपिंग। ओना एकर उत्तर 3 हेतै, मुदा नीर नहि, नीरा जोड़हार, निराहार, है ना? तऽ उपसर्ग, उपसर्ग केकरा कहल जाइ छै? अहाँ सबके बुझल यऽ उपसर्ग केकरा कहल जाइ छै? उपसर्ग कोनो जे शब्द छै, ओहि शब्दमे मतलब कोनो शब्दके पहिने लगाओल जाइ छै उपसर्ग। कोनो शब्द जुड़ि कऽ ओहिमे ओकर अर्थ चेंज गेल, यानी मूल अर्थ जे होइ छै ओकर चेंज भऽ जाइ छै। जेना देखियौ, कोनो शब्दके पहिने आबिके ओकर अर्थ बदलि जाइ छै तऽ ओ जे छै उपसर्ग कहलाबै छै। आ प्रत्यय जे छै से बादमे लगाओल जाइ छै। जेना मानि लिअ हार छै, हार, हारके अर्थ होइ छै अहाँके माला। ओहिसँ पहिने हम प्र लगा दियै तऽ भऽ जेतै प्रहार। आ प्रहारके अर्थ होइ छै पिटनाइ। की होइ छै? पिटनाइ। ठीक छै। जेना उप भऽ गेल, उप, उप भऽ गेल आ जोरहार भऽ गेल, तऽ हारके तऽ वएह अर्थ भेलै माला, मुदा ओहिके पहिने प्र लगा देलियै तऽ पिटनाइ, आ उप लगा देलियै तऽ उपहार, मतलब गिफ्ट भऽ गेलै। ठीक छै। चलू, तऽ एकर उत्तर अहाँके 3 भऽ जायत, यानी नीरा भऽ जायत। कनि आके मात्रा छूटि गेल छलै, नीरा हार। अगिला प्रश्न अहाँके सोझामे आबि रहल यऽ। प्रश्न अछि, अधिराजमे उपसर्ग अछि। अधिराजमे उपसर्ग अछि तऽ सिम्पल छै ने यौ, अधि, अपि, आद, अंत की होयबाक चाही? तऽ राजमे अधि लागि गेलै। की लागि गेलै? अधि, अधिराज। चलू, अगिला प्रश्न अहाँके सोझामे अछि प्रत्यय। मैथिलीमे प्रत्ययके ट्रिक होइ छै, उपसर्गके ट्रिक होइ छै। एना तऽ एखन नॉर्मल प्रश्न सब अछि, प्रश्न सब किछु आओर अहाँके जानऽ पड़त। हँसीमे कोन प्रत्यय अछि? हँसीमे कोन प्रत्यय अछि? तऽ देखियौ, हँसीमे जे छै, हँ, हस, हस आ जोर ई के मात्रा लागल छै, यानी ई हर सी दीर्घीके मात्रा लागल छै। दीर्घीके मात्रा लागल छै ने यौ, बादमे लागल छै, यानी हस मूल शब्द भऽ गेलै, ओहिमे ई लागि गेलै प्रत्यय, तऽ हँसी बनि गेलै। तऽ ई तेसर ऑप्शन भऽ जायत। की भऽ जेतै? तेसर ऑप्शन। जेना प्रत्यय पर हम किछु आओर चर्चा कऽ ली। जेना एकटा प्रश्न यऽ, ता धरि अहाँ एकरा कमेंट करू की हेतै एकर उत्तर। महानतामे प्रत्यय अछि। पहिल प्रश्न भऽ गेल, प्रश्न भऽ गेल 6, महानतामे प्रत्यय अछि। ऑप्शन 1 भऽ गेल महा, 2 भऽ गेल महत, 3 भऽ गेल ता, आ 4 भऽ गेल ताम। की होयबाक चाही से कहू। तऽ देखियौ, प्रत्यय जेना अधमे हम कपारी जोड़ि देलियै, अध कपारी, अनचिन्हार, चिन्हार, चिन्हार, ठीक छै, अन आओर चिन्हार। तऽ एहिमे अहाँके उत्तर भऽ गेल महानतामे प्रत्यय कहि रहल छै। ठीक छै, तऽ महान आओर ता लागि गेलै। की लागि गेलै? ता। तेसर ऑप्शन भऽ जायत। अगिला प्रश्न अछि अहाँके सोझामे, चरणमे कोन प्रत्यय अछि? चरण, चरणमे जोड़ अन लगतै। की लगतै? अन, अन। चरण जोड़ अ के उच्चारण होइ छै, अ न के उच्चारण होइ छै लास्टमे, ओ अहाँ थ्योरीमे सबटा बुझबै। अन लागि जायत। ऑप्शन नंबर 3 भऽ गेल। 8 देखियौ, प्रकीर्ण शब्दमे उपसर्ग अछि। प्रकीर्ण शब्दमे उपसर्ग अछि तऽ ऑप्शन नंबर 1 कीर्ण, 2 प्र, 3 नर, अर्न, रन, रन भऽ जेतै, आ 4 भऽ गेल प्रकी। तऽ एकर भऽ जायत अहाँके प्र, ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। अगिला प्रश्न अहाँके सोझामे अछि, मसालची शब्दमे प्रत्यय अछि। मसालची शब्दमे प्रत्यय अछि तऽ मसालमे ची लागि गेलै। अगिला शब्द जे होइ छै मसाल जोड़ ची, तऽ ची अहाँके प्रत्यय भऽ गेल। अगिला प्रश्न अहाँके सोझामे अछि, धूपदानी, धूपदानी शब्दमे प्रत्यय अछि। तऽ धूप जोरदानी, धूपदानी, ऑप्शन नंबर 1 भऽ जायत। अगिला प्रश्न अहाँके सोझामे अछि, अगिला शब्दमे प्रत्यय अछि, अगिला शब्दमे प्रत्यय अछि तऽ ऐग भऽ जायत, ऐग, अ गी, एकरा ऐग पढ़बै, ऐग। आ आ हर्षिकार गी, जेना आगि लिखबै तऽ आगि, मैथिलीमे आगिके आगि कहल जाइ छै तऽ आगि। जेना हिन्दीमे पानि लिखै छियै तऽ एनिका मात्रा जखन हम लिखबै, दीर्घीके मात्रा लिखबै तऽ पानि, आ हर्षीके मात्रा लिखबै तऽ एकरा हम पानि पढ़बै। की पढ़बै? पानि पढ़बै। बुझि गेलहुँ? चलू, अगिला शब्द अहाँके सोझामे अछि, पराकर्म शब्दमे उपसर्ग अछि, पराकर्म शब्दमे उपसर्ग अछि। एतऽ उपसर्ग पूछि रहल यऽ तऽ पहिल हेतै, यानि जे शब्दके पहिल लागल छै तऽ क्रममे परा लागि जेतै, परा। ठीक छै, तऽ ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। ठीक छै, अगिला प्रश्न 13 अहाँके सोझामे राखल गेल अछि। आब कहबै सर ई देखियौ, ओ मैथिलीमे जे कारक होइ छै ओ अहाँके कमसँ कम एकर जे क्लास जे छै से 1.5 घण्टाके क्लास यऽ। कारकके जे नीकसँ एकर क्लास पढ़बनि तऽ मोटा मोटी 1.5 घण्टामे अहाँ पूरा थ्योरी बुझबनि। 1.5 घण्टाके एकर क्लास यऽ। मोहन कलमसँ, देखियौ मैथिलीमे जे स होइ छै, अगिला जे संज्ञा होइ छै ओहि संज्ञामे जेना कलम अहाँके संज्ञा भेलै तऽ एहिमे सटि जेतै, एकरा अलग नहि कऽ कऽ एहिमे सटा दैके छै। तऽ मोहन कलमसँ, यानि ओ मोहन जे छै से कोन चीजसँ काज कऽ रहल छै? कलमसँ, कलम से। हिन्दीमे से होइ छै आ मैथिलीमे स होइ छै। ठीक छै, मोहन कलमसँ, यानि मोहन कलमसँ लिखलनि मे, मोहन कलमसँ लिखलनि मे कलमसँ उदाहरण थिक कर्ता कारक, कर्ण कारक, संप्रदान कारक और संबंध कारकक। यानी उदाहरण की छै? कर्ता कारकक, करण कारकक, अपादान कारकक, संबंध कारकक। तऽ 13 के उत्तर की हेतै से कहू अहाँ। एकर अहाँके उत्तर भऽ जायत, की भऽ जेतै? करण कारक। जँ कोनो साधन से जे हम काज करै छियै, यानि कलम से काज कऽ रहल छै, तऽ ओतऽ अहाँके स हेतै, स हेतै। आ जेना गाछसँ पात खसैत अछि, गाछसँ तऽ स दुनू जगह हेतै, मुदा जतऽ कोनो साधनसँ हम काज करै छियै, जेना कलमसँ काज कऽ रहल छै, ठीक छै, तऽ एतऽ कलमसँ काज कऽ रहल छै तऽ करण कारक हेतै। आ जँ कतहु मानि लिअ जेना अलग होइ छै, बिछड़ै छै, बिछुड़ै छै, तऽ ओहिठाम जे छै से अहाँके अपादान कारक हेतै। की हेतै? अपादान। स के प्रयोग दुनू जगह हेतै, यानि करणमे सेहो हेतै स के प्रयोग आओर अपादानमे स के प्रयोग दुनू हेतै, मुदा दुनूके अर्थ अलग अलग हेतै। तऽ ए अहाँके थ्योरीमे जानबै, की मे जानबै? थ्योरीमे। आब बहुत पैघ भऽ जायत अहाँके क्लास। ठीक छै, जेना बिहरिसँ साँप निकलैत अछि, तऽ बिहरिसँ अहाँके साँप, यानि जकरा मैथिलीमे बिल कहै छियै, तऽ ओकरा हिन्दीमे बिल कहै छियै, तऽ मैथिलीमे ओकरा बिहरि कहल जाइ छै। की कहल जाइ छै? बिहरि। बिहरिसँ साँप निकलैत अछि, तऽ ओतऽ अलग भऽ रहल छै ने, यानि बिहरि यानि बिलसँ जे छै साँप अलग भऽ जाइ छै, तऽ ओतऽ अपादान कारक हेतै। आ जतऽ जेना मोहन कारसँ जाइत छथि, कारसँ यानि ओ साधनके प्रयोग केलखिन, ततऽ अहाँके करण कारक हेतै। बुझि गेलहुँ? चलू, अगिला प्रश्न अहाँके सोझामे राखल अछि। जेना देखियौ, एतऽ अहाँके 14 प्रश्न आबि गेल अछि। एकर उत्तर फटाफट अहाँ सब कमेंटमे करियौ। तऽ गाछसँ पात खसैत मे गाछसँ उदाहरण भेल कर्म कारकक, कर्ण कारकक, संबंध कारकक, अपादान कारकक। तऽ एतऽ खसि रहल अछि, अलग भऽ रहल छै, तऽ एतऽ भऽ जेतै अहाँके अपादान कारकक। की भऽ जेतै? अपादान कारकक। बुझि गेलहुँ? अगिला प्रश्न अछि अहाँके सोझामे, हे अरे चिन्ह अछि सम्बन्ध कारकक, अधिकरण कारकक, सम्बोधन कारकक, कर्म कारकक। तऽ अहाँ सबके बुझल यऽ कि अहाँके ई भऽ जेतै सम्बोधन केनाइ, श्रीमान, यौ, सर, हे, अरे, रौ, ई सब की भऽ जेतै? सम्बोधन कार। रौ तोहर बाप कतऽ गेलौ, जेना ई वाक्य रहतै तऽ एहिमे सम्बोधन कारक रौ भऽ जेतै। की भऽ जेतै? रौ तऽ रौ तोहर बाप कतऽ गेलौ। ठीक छै, तऽ ई सम्बोधन कारक भऽ जेतै। हे, ई अहाँके सम्बोधन कारक कारक भऽ जेतै। हे सम्बोधक कारक। अरे, रौ, ई सब अहाँके सम्बोधन कारक भऽ जेतै। रौ मैथिलीमे एनाहितो लिखल जाइ छै, रौ। ठीक छै, एनाहितो लिखल जाइ छै। लिखऽके कनि शैलीमे प्रयोग होइ छै, जेना होइत, होइमे दुनूमे अ य दुनूके प्रयोग कऽ सकै छी। 16 भऽ गेल अहाँके क केर चिन्हक प्रयोग होइत अछि, तऽ इहो अहाँके कारकेसँ अछि। कोन चीजसँ अछि? कारकेसँ अछि। याद रखब, इहो कारकेसँ अछि। तऽ क के प्रयोग होइत अछि अहाँके सम्बन्ध कारकमे। कोन चीजमे? सम्बन्ध कारकमे। ठीक छै। अगिला प्रश्न अहाँके सोझामे अछि, ओ गाम गेल। ओ गाम गेल मे वाक्यमे यानी क्रिया की छै? तऽ ओ जा रहल छै, काज की कऽ रहल छै? जा रहल छै, आबि रहल छै, तऽ गेल, गेल भऽ जेतै। ओ गाम गेल। ठीक छै, गेल अहाँके क्रिया भऽ जेतै। त्रिभाषा सिद्धान्तक, त्रिभाषा सिद्धान्तक अन्तर्गत भाषा आबै अछि मातृभाषा, राष्ट्रभाषा, विश्वक कोनो एक भाषा, उपयुक्त तीनू भाषा। तऽ ई भऽ जायत अहाँके ऑप्शन नम्बर 4, उक्त तीनू भाषा, तीनू भाषा भऽ जायत। तऽ आजुक जे क्लास अछि एकरा हम समाप्त कऽ रहल छी, मुदा ओहिसँ पहिने हम जाइत जाइत अहाँ सबके कहि देब कि एहि चैनलके जँ अहाँ सब्सक्राइब नहि करब तऽ अहीँके घाटा यऽ। आओर किएकि मैथिलीके एकलौता चैनल यऽ जतऽ मैथिलीके विविध एग्जामसँ सम्बन्धित अहाँके कंटेंट भेटैए। एतऽ अहाँके यूट्यूबपर भी क्लास भेटैए आओर पेडो क्लास भेटैए, दुनू टाइपके क्लास भेटैए। टेस्ट सीरीज अछि, सीटेटोके टेस्ट सीरीज बनि रहल यऽ मैथिलीमे, सीटेटोके तैयार भऽ रहल यऽ टेस्ट सीरीज। आ जेना स्टेटके टेस्ट भऽ गेल, बी पी एस सी के टेस्ट भऽ गेल, यू जी सी नेटके टेस्ट भऽ गेल, तऽ एकरा कमसँ कम अहाँ शेयर कऽ दियौ। आओर जिनका केओ चिन्हैवला हेतनि, केओ ने केओ बी एड केने हेतनि, डी एल एड केने हेतनि, जे फॉर्ममे जे छै से लैंग्वेज 1 आ लैंग्वेज 2मे मैथिली राखऽ चाहै छथि, तऽ हुनका लग तक कमसँ कम ई वीडियोके शेयर कऽ दियौ, पठा दियौ, ताकि हुनका लाभ भेटतनि। धन्यवाद। आ हमर क्लास केहन लगैए कनि कमेन्टमे अहाँ सब कमेन्ट करबनि, कमेन्ट सेक्शनमे अपने लोकनि कमेन्ट करबै। धन्यवाद। अन्तमे जाइत जाइत एक बेर आओर कहि दी कि 82 10 28 8 00 7, एखन कनि हम फोन कम रिसीव कऽ पाबै छी। अहाँके जे भी समस्या रहत व्हाट्सएप पर मैसेज कऽ देबनि। धन्यवाद।